अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अभी हम देखियो, अभी हम डेरा में, जे डेरा में हम रह रहल छी उ डेरा कतेक सुंदर छै, अहाँ के अच्छा लगे छै कि नहीं लगे छै से हम सब मिलके हमरा अहाँ बतायब आ कमेंट में लिखब कि अहाँ के डेरा खराब ये कि बढ़िया ये। देखो ये हमर बेड छै, ये हमर छोटी सी बेटी गुड़िया छै। आ देखियो रेंटर के काम छै कि सामान ई छै पेटी, ओहिमे छै रजाई, छै फैन पंखा, ई बैग, ई हमर देखियो, देखाओ फोटो, देखाओ फोटो, देखाओ ना, देखाओ फोटो। देखियो ई हमर पूरा फैमिली के फोटो ये देखाई छै, ई पूरा फैमिली के फोटो छै। देखियो एहिमे हमर बेटा के मोबाइल लागल छै, ई छै बटन स्विच, ई देखियो बल्ब छै, ई सब पूरा घर छै, एरिया पूरा घर के छै। वहाँ देखेबियो खिड़की कईटा छै, देखियो खिड़की, देखियो अहाँ कैमरा जूम करियो, इधर देखियो अहाँ कते। अब इधर जाओ, देखियो हम सब देख रहल छी। ई हमर बचिया ये छोटी वाली, ई हमर डेरा ये, ई हमर डेरा ये। ई देखियो हमर आब जो बाबू, देखियो ई लैट्रिन बाथरूम सब छै डेरा में हम रहल छी। अभी देखियो कते टाइम भऽ रहल छै, देखियो मिलके टाइम कते भऽ रहल छै, अहाँ टाइम देखेबियो ने टाइम। हमर किचन रूम ये, हम एहि डेरा में रहि रहल छी। देखियो एगो बेड ई हमर छै, एगो बेड ई छै हमर, ई घुमि रहल छै, देखेबियो, देखियो ने ई सब बरंडा पर घुमि रहल छै। ई रूम पर आबि जइयो, देखियो एहि रूम में, एहि रूम में सब छै। देखियो ई कुरान शरीफ रखल छै, ई कुरान शरीफ रखल छै, ई पंखा छै, अखन गर्मी नहीं छै तैं बंद छै। ई देखियो हमर पत्नी के बैग छै, ई देखियो एहि सामान देखेबियो, ई सब देखियो एहिमे सब गर्मी के सामान छै। ई सब बौआ सबके कुर्सी छै, ई सब हमरा तीनों बेटा बेटी के कुर्सी छै। देख लियो ई सब बैग छै, ई बैग छै, ई कम्बल हमर सबके छै, ई कम्बल हमर कुर्सी है। ई देख लियो ई सब खिड़की छै। आ देखियो कपड़ा रखे वाला, कपड़ा वाला रखे वाला। ई सब अहाँ के पसंद है तो जरूर वीडियो में देखियो। नीचे ई मेन गेट छै, ई मेन गेट छै। ई देखियो अहाँ सब दोस्तों, अहाँ सब भी एहन डेरा बनायब, हमर जिंदगी हयात बनत तो हम भी ऐसे डेरा बनायब। अहाँ सब मिलके हमरा दुआ दिअ कि जल्दी जल्दी हमरा तो बेटी अब देखियो ई हमर बचिया छै बड़ी वाली, ई हमर बेटी छै बड़ी वाली, आ ई गुड़िया छै छोटी वाली। गुड़िया के मुंह देखेबियो हमर, अहाँ सब देखेबियो। दोस्तों के बाय बाय बोलियो, बोलियो बेटी, सलाम सलाम करियो। अहाँ के अब्बा के नाम की है कनी बतेबियो तो? डॉक्टर अली हुसैन। अहाँ के अब्बा के की नाम है बताइयो? तो दोस्तों के सामने मुंह करके बोला जाता है, छोटे बच्चा बोलता है। डॉक्टर अली हुसैन। हमर नाम छै अली हुसैन मैथिली, लेकिन ई बिजनेस नाम बता रहल यऽ। हमर काज छै मेडिसिन, डॉक्टर अली हुसैन हमर नाम, असल नाम अली हुसैन मैथिली हम बोलि रहल छी। हमर अली हुसैन मैथिली के चैनल जे देखबै अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा लाइक करबै। आ ई घर द्वार अहाँ सबके यदि पसंद हैत तऽ इएह घर द्वार देख के अहाँ सब आदमी घर द्वार बनायब, ताहि तैं कि अहाँके बच्चा सेफ रहे। एहि लिए अहाँ सबके ई डेरा अच्छा लगैया ने? अस्सलाम वालेकुम बरकत। अहाँ सब ठीक रहब आ ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर करब। अहाँ अपना मोबाइल में गैलरी में रखब, भरि दिन हमर जते वीडियो अली हुसैन मैथिली नाम के सब वीडियो अहाँ सब देखब आ ज़्यादा से ज़्यादा शेयर करब।